माय गे अब आउ हो। उठा न त बाप माय के हल्ला करै छै। की कहू, आइ तऽ हमरा खुशी के मारे कोनो काजे करे के मन नहीं करे। आइ तऽ हमर बहिन जमाई सब ई आबै है। त एना कर न, नाचरा रोड पर एना क क तामस लहरबै छै। ससुर भाई से नहीं रहती तो हम तो नचती है डिस्को या, डांस। तोरा टा एगो बहिन हौ आ बहिनो ही चल उठा। ए जर्नी पड़े या जर्नी अपन नहीं है त तो हमर त जखने भरल कोनो है। काम करऽ लागल जाउ ने। तऽ कुत्ता नहि तकर बहिन आ बहिनो सब दौड़ कऽ औतै आ दौड़ कऽ जी। जकरा होय है तकरा सुख पता चले है ना, जकरा नहीं है तकरा की पता। तो लधार उठा। ला। आ गया एगो बात कहता। हाँ? के के आबै है? हमर बहिन छोटकी बड़की आ जमाई। ओ ओते बाप ते कजे ढंग रहबै छै से सुततौ कत्ता? हैं? कत्ता घर में सुततै, कत्ता सुततै? देख ले, हम चौकी पर से नीचा में नहि जेबौ से कहि दै छी। तो हाँ। अहीं के नीचा सुतऽ पड़त। हमर बहिन जमाई से नाम लिया शैतान हाथ। या माये, या माये, या बहिन के। ए, दे हमरा भीरन। केना छी जीजाजी? दीदी गोर लागै छी। खुश रह, खुश रह। तब तोरा सबके याद था ना, जखने गोर लगली तऽ लुंगी उठा देली ताहि दुआरे। सारू राम राम, हाथ मिलाउ ना। राम राम। ठीक छी? नीक, कते नीक लागे दुनू सारू सारू। या चल चल, बड़ थाकल होबे, चल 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 जमाई चल। है कनका कोदार कहे ना 10 गोरा एले हबर 10 हाय, खेत चुपू। लगतै। चलू चलू, लाओ लाओ, अहाँ करू, हम चाहै छी चाय पानी बनाबऽ लो, चलू। काम करू हम आ चाय पानी पीत चढ़बा यार। ये ले तऽ बड़े निमन से सुततै केना? देखी ना कोन नौटंकी पसारै छी। बाप सब भेट नहि करैली तऽ पेन की। बढ़िया से बिछौना लगा दै छियै, हम बहिन जमाई सब सुततै। खानो के तऽ ओना तारीफे केलकै। तऽ आराम से सुता देबै आ दुनू गोरा ओतऽ बाहर जाके साइड में सुति रहब। आइ हो जीजा, ई साल तू केना रे छौआ? छोड़, वाला कला करे चाहे। हाँ गे, गे खाली रह धोतियो पेरने नौंगी तब। धोती ने पेरने तऽ कथी तोहर साड़ी पेनलू? कते सुंदर लगे छी, क्यूट लगे छी। हाँ, जन्मिए से हम क्यूट छी। ए जीजा, जुल्फी कटाइल फिर ना आई है जवानी। आय हाय। ये साले मुंह फुलाई देव फेर ना आइबे मुंह लिवर चाटला। केहन बात बोली? तो सब येला त येला वो अठीबा के कैला लक येला से कहत। कि माँ गे, हमर घर वाला तो छोड़ के चलि आबू ओकरा। तो लबे ना। ए, गे गे सुतैया ना। हाँ दीदी आइली, कनी जीजा दूर हंसी मजाक करै छी। ओते दिन पहली गा कनी हंसी मजाक करै छी। देखी त गई, देखी ना नाके झाड़ि देबे हम हाथ पर। हैं नाक पकड़ मजाक कोनी को सब बुझ ले से कह दै छी। कते भोला भाला हमर जीजा है। हैं, कते चाकू उचरी करै हमर तऽ केना सर है। करै? देखी ना नाके झाड़ि देबे। हाँ देख छी गाय कस काल के होन के धो देल के कपार पसरि जाय। ए कते रात भेल, सुतऽ के नहि? ए जाउ सुतू के, जाउ जाउ ना। जाइ छी ने, आ यहाँ इहे लए रहबै। हम अबै छी ने। हमरा ला सुततै? सारू अहूँ कथी मंग मेहराज के करैत रहै छी? हे बेसी रे बात से कहि दै छी हम। बड़ कहियो अथी लऽ कहियो लिअ हमरा घर में सरेस लऽ कऽ चटला लिअ चटा कहि के टुन टुनकी वाला कहि के। दूर आउ ने यौ, कते गप पदबै छी खाली तो। चल हट हट, जो निकल नीचा में जाकर भेड़ा भैंस जकाँ नीचा में सुते जा जो। ई हमर ओछाने हम हैया सुत। कत्ता सुतला? सुतला। हाँ। लाज नहीं होय है? घर में मेहमान सब आयल है, ओकर खातिरदारी करब, बिछौना में सुता देब आ अपना भुइया में सुतब, से नहीं होते। ता बिन बुलाया मेहमान के कहने हम जलपान करबै छै, मरियर से रखबै हम मेहमान। हे, अहाँ के मेहमान अयती तऽ हम सेवा सत्कार नहीं करती? बेसी ने बात, हमरा जग मुरन नहीं होइया जे सब प्राणी उठि कऽ चलि एलैया। कहलियै एके गो बेड है, हम ई एहि पर सुतबै तऽ बात नहि बुझलियै। न सुन ली तऽ कथी? सुनते तऽ नीचा में भैंसी घर में जतै ओछरा पर सुतबै। बात बुझू ना, नहिरा वाला बात है की। चुप चुप रह, मर्डर कर। अहाँ चुप, हम कहि देबै। चल जीजा। आई छै। जा बपोटी संपत्ति आ सुति रहू। जा, कते गड़बड़ाई है। हमरा दुनू के मने खटपट होइत रहे। औंधी लागल है दीदी। अहाँ जे एना सुतबै तऽ ई सब कतऽ सुततै? तो ठेका लेने छियै हम। कहि दे सारू अपन ओहि कोना में सुते देवाल में सीट। तते मजाक कहने छलै सारू से, आइ मजाक करबै। अहूँ नहि, बाप रे, से कहि दै छियै हम। बियाह भऽ गेल तऽ हम छोड़ि दै छियै बात कते नहि मजाक करै सारू कते यौ। मजाक करै छी कते मजाक करै छी सारू यौ मर्दावा जी का बोलू ना कथी जाओ बोलियै? जाओ जाओ मेहमान जाओ सुत जाओ मन सच मगर बोकरा जकाँ दाढ़ी बढ़ा लेने मर्दबा हम हां भा गेलै सुत हे राति भर भगवान, कते राति भर खाली मजाक करै बस सुतिए करते रहबै सुतब नहि सुते रहते सुते रहते ले। भोरे उठऽ पड़तै जल्दी घुसको ना मर जाए कत घुसकुत्ता के my गे हे देवालो तोड़ के अब हम ओइ साइड निकल जाओ सारू केना करै छी कोनी घुसको नहि घुसकलियै तलियै की भेल वाह ये तो देखी ने चार के छोड़ दियो भाई भोग बड़ मार मार दे छोड़ दे दीदी छोड़ दे सुना कहीं का सुन अब ना जाओ सुन गेलो सुन सुन जा सुन सुन हम जा सुन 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 जा जे मार सुत अपन आब सुत भ गेल देखै छियै केना ई परेशान भाई दिन से आओ तो कनी घुसको ना यार कथी गर्मी लगी फेनो नहीं चुपचाप सुतो नहीं तो फेनो देखा देब हम चिल्ले हमरा नहीं नहीं कनी सुत सब करा दे ये कोरिनिया सबके काल बेसा लऽ कऽ काल्हि खुमा देखबै छी नगर के लोक देखतै जे हम की किरदानी करबै से तो इया भाई सब कर घोड़ा बेच कऽ सुतल है देखी तऽ दिन कतऽ से कतऽ गेली बजर खसौ धऽ कऽ एकरा सबके सबक सिखेबै छोड़बै नहि रुक। छी सब तोरा सबके एकरा के पता नहि छौ। हँ। घुस के जाइ छौ ना केहन अथी सब भोरे भोरे के मुँह देने ये बाप पूरा पानिए पानी भऽ गेल है की भेल सारू यो सारू के के मुँह देने गेते आगे के मुतै है है गेते आगे गे इहो मुतने गे है बा लगू केहन आदमी छी अहाँ घर मुतना है क्या दैया क्या दैया गो मुतना मुतनी से हमरा घर में मरवा छानि के बर्बाद कऽ देलक है देखियो बा केहन बहिन हो खरै ने खरै ने मह कहीं हम ओन वाला बात नहीं बाजू है केहन बात रे बाजू तऽ सारू के पूरा पेंट भीजल है अच्छा लोक सब के कहल है हम लोक सब है मुतला मुतली my गे ये अहाँ मुझसे है नहीं दा आगे सब तू मुतली है नहीं हम नहीं मुतले तो सारू आ सार दुनू या माँ के आई चलू ना चलू नहीं तो रियली पूरा गांव में मजा दे लोक सब हो गौवा घरुआ हो बर्बाद भऽ गेली लुटि गेली जनमौटी बच्चा मुँह है कहता जर जबर हमर सारू सार ओकर बहिन सब गोरा मुँह है कराइ ने कराइ ने जा दीदी जा दीदी चुप चुप ना चुप ना चुप छी केहन है निर्लज्जा निर्लज्जी सब नहीं हाँ? केहन बात बजै छी, एखन के चारि गो धिया पुता जनमल ते एखन मुँह तो है केहन भऽ गेलै ना? बर्बाद भऽ गेली चुप ना। हाँ, तो चुप तो चुप एहने आदमी के घर में रखते गाय देखता देखता ठार है निर्लज्जा निर्लज्जी सब है एते मोटका गदेला सरा देला हे लटुआ भैया हैं भोरे भोरे कौआ लगा कैला की की आई छ हे देखी आ, चुप हमर ना। सारू है हमर सार है हमर ओकर बियाह भेल है एकर घर वाला ए सब मुँह है वो छान पर भाई एते मोटका गदेला खरैने खरैने सारू कैला बेइज्जती करै छियै अहाँ सबके दिमाग नहि यऽ से बिछौन पर मुतै छियै तऽ नहि अपना घर मुतबे नहि करै तो देखता है भाई बउआ यार कथिया हमर घर चुस्की लिए एलिए बन ठू कहाँ ने जाओ तो हमरा कथी है हम तऽ चलि जेबै आ जाइ छै पूरा गाँव में कहबै फूलो के बहिन फूलो के जमाय आ सब घर में मुतै है अहाँके तऽ खंडाने घर मुतला घर मुतनी है अच्छा बा चुप जाओ निकला काहे कि पूरा गांव में कहबे ए, ओकरा कैला डटे छी है उपकार के चोर फांसी देखल के तऽ कहतै नहि ना कथी ला चुपते साँच में कथी के यहाँ अच्छा बात कहू तो अपन घर के आदमी कोनो गलती करे त आदमी छुपबे है हाँ? हां तो ढोल पीटू हाँ, ढोल तऽ ओकरा कहे कोन में होई गोले तो कैला प्रसादी छोड़ि देलकै होई गोलो चुपू ना यो हगना हगनी ए, अहाँ मुत लिया नहीं नहीं हम कला मुत वही मुत देलिए बुझाई तो हम कतऽ से मुतबै अपना और में से कोई मुतबे नहीं करके तो बुझाई जीजा बेइज्जती करे ए निर्लज सा कथे खार भेल छी ये जत धो के मुत के लाज होतै अपने भागि जेतै तेहन बात है ए चलो बैग लाओ हो चल हम जाइ छ रहै छियै यो मेहमान यो हे उ ओहने आदमी है नहीं पितानो गोर लागे छै नहीं जाओ बेइज्जती होइला रहू हैं हमरा सब इज्जत ना है नहि नहि मुँह तला रहू एगो कठौती धऽ दै छै भरि कठौती के तीनू मुतू ये तो एक दिन में कहे मुतेबे निकली आई मुताती नहीं हाँ तऽ कथी हमर घर है आ जाए है खबरदार के मन छलू ना त नहीं आबत त हमरा सब अंतिया कह दे त घुर जाऊ एस जो ना सब भाग तोरा भैंस भेलो बड़ बहिन हमर एहन हबा जीजा एहन हबा नहि नहि तऽ जे जाय अपन अतरा ओढ़ि देतै मुँह तला ए सारू घर मुतना आइ दिन से हमर अहाँ के सारू गिरी बंद खत्म हाँ तऽ खतम बस के रुक जन हम गोर लागे छियो मन बेइज्जती होवे वाला हम सब नहीं रहे छियै ला हमरा सबके इज्जत नहीं हबा दुश्मनो नहीं ओते बेइज्जती करी से बुझले अपन भक्त कह लेब ए चल रे कते भाषण करी छ मेहमान यो गे सुन ज्ञान सामान सा गे ए जाय दही ना मोहन मुतरा मुतरी हमरा घर में नहीं रहता जाय दही मुतरा कथी करी बारे जाय दे कथी जाय दे हैं बाजार खसुआ हमर आदमी सबके तू नहीं रह आदमी सबके बेइज्जती कहले ना देखिए रे कोई फुट्टा तो हर कोई यदि मेजबान एलो तो हम की जान तब देखबो से देखबो तोरा बाजार खसुआ टूट सीता सीता खेला का भोर अच्छी रे खेला का घर में बैठल हवे केहन ट्रिक लगेलिए से चलि जात रहले छिछियाइते दिनियाइते जिंदगी भरि नहि बिसरते हम अकेला खेलिए ना।